प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति शुरू करी बुध दिन 1056 गोटे में कोरोना पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। नेपाल में बुध दिन थप 1056 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न स्थान में कयल गेल परीक्षण के क्रम में काठमांडू उपत्यका में थप 507 सहित देश भरि थप 1056 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। एहि संगे नेपालक कोरोना संक्रमित के संख्या 2,44,433 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 14 गोटे के जान गेल अछि तऽ हाल धरि 1651 गोटे कोरोना के कारण जान गुमाबि चुकल अछि। नेपाल में थप 1483 गोटे कोरोना मुक्त भेल छथि तऽ हाल धरि 2,30,537 गोटे कोरोना मुक्त भेल स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतम जानकारी देने छनि। 8609 जना हुनुहुन्छ। देशभरिका 79 प्रयोगशालाबाट आज 6286 नमुनाहरूको पिसिआर परीक्षण भएको छ। यसरी हालसम्म कुल जम्मा 18,05,972 पिसिआर परीक्षण भएको छ। गत 24 घण्टामा 1056 संक्रमण पुष्टि भएको छ। आज काठमाडौँ नेपाल में हाल 12,245 गोटे आइसोलेशन में छथि तऽ 525 गोटे क्वारेंटाइन में रहल अछि। राज्य कोष के खर्च संसद चाहने बमोजिम कर ओहिके सुनिश्चितता कर तथा सरकारी कोष के प्रभावकारी एवं मितव्ययिता पूर्वक खर्च भेल वा नहि भेल जांच पड़ताल करबाक लेल गठन कयल गेल सार्वजनिक लेखा समिति संसद के एकटा महत्वपूर्ण विषयगत समिति अछि। मुदा प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा गठन भेल 3 वर्ष पहुंचलाक बादो प्रदेश सभा में सार्वजनिक लेखा समिति के सभापति चयन अखन धरि होबय नहि सकल अछि। प्रदेश सभाक विभिन्न 7टा समिति मध्ये प्रमुख प्रतिपक्षी दलक हैसियत सँ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा पाउने सार्वजनिक लेखा समिति पार्टी भीतर के विवाद के कारण अखनो पूर्णता पाबऽ नहि सकल अछि। प्रदेश में विकास निर्माण के नाम में भऽ रहल अनियमितता के अनेक आरोप प्रदेश सरकार ऊपर लगलाक बादो सार्वजनिक लेखा समिति नेतृत्व विहीन भेला सँ ओ आरोप सबके छानबीन करबाक काज अखन धरि होबऽ नहि सकल अछि। प्रदेश सभाक 7टा संसदीय समिति मध्ये संघीय समाजवादी फोरम नेपाल आ राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल 2 आ 2 तथा नेपाली कांग्रेस एकटा समिति के नेतृत्व कर जेका भागबंडा भेल छल। नेकपा के भाग में पड़ल लेखा समितिक सभापतिक लेल 2075 अघन 23 गते बैसल संसदीय दल के बैसार सँ प्रदेश सभा सदस्य भरत प्रसाद शाह के उम्मीदवार बनाबऽ निर्णय कयल गेल छलनि। यद्यपि नेकपा के दोसर प्रदेश सभा सदस्य शत्रुघ्न महतो बागी उम्मीदवार बनलाक बाद नेकपा भीतर विवाद उठल छल। नेकपा भीतर के ई विवाद के निष्कर्ष लागऽ नहि सकला से ई प्रक्रिया अखनो धरि ओझरायल अछि। साझा पार्टी आ विवेकशील नेपाली दल बीच एकता भेल अछि। साझा के संयोजक रविन्द्र मिश्र आ विवेकशीलक मिलन पांडे पार्टी एकता के सहमति में हस्ताक्षर केने छनि। अलग भेल 22 महीना बादो एकीकृत पार्टी के नाम विवेकशील साझा पार्टी राखल गेल अछि आ चुनाव चिन्ह तराजू रहत। एकीकृत पार्टी के अध्यक्ष में मिश्र आ संयोजक में पांडे छनि। 130 सदस्यीय केंद्रीय समिति में दुनू पक्ष सँ 65-65 गोटे रहता। केंद्रीय समिति के पहिल बैसार सँ दुनू पक्ष सँ 13-13 गोटे रह जेका 26 सदस्यीय केंद्रीय सचिवालय गठन कयल गेल अछि। एकीकृत पार्टीक संरचना सब गठन, पूर्ण गठन आ समायोजन के काज 2 महीना में समाप्त हैत आ 6 महीना भीतर एकता महाधिवेशन करबाक एकता घोषणा पत्र में उल्लेख अछि। एहिसँ पहिने 11 साउन 2074 में तत्कालीन दू पार्टी के एकता भेल छल तऽ 27 पूस 2075 में फूटल छल। दुनू पक्ष के कमजोरी के कारण ओहि समय राजनीतिक दुर्घटना भेल कहैत अध्यक्ष मिश्र आ संयोजक पांडे आ विवेकशील साझा पार्टी के वैकल्पिक नहि बल्कि निर्विकल्प पार्टी बनेबाक दावी केने छथि। विश्वराज पोखरेल के एआईजी बनेबाक निर्णय स्थगन कर संसदीय समिति सरकार के निर्देशन देने अछि। राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बुध दिन बैसल बैसार सँ पोखरेल के एआईजी बनेबाक निर्णय स्थगन कर सरकार के निर्देशन देने निर्णय केने समिति सभापति शशि श्रेष्ठ जानकारी देलनि। तहिना बैसार में उपस्थित भेल गृहमंत्री रामबहादुर थापा समिति केने निर्देशन के आधार मान कऽ आगू बढ़ बतौलनि। गृहमंत्री थापा मंत्रालय 5 डीआईजी के दरबंदी थप कर सिफारिश केलक, मुदा मंत्रिपरिषद के प्रशासनिक कमिटी 1 एआईजी के दरबंदी थप कर कहने बतौलनि। सत्तारूढ़ दल नेकपाक सांसद सब लालबाबू पंडित, पंपा भूषाल, झपट रावल, कांग्रेसक दिलेन्द्र बडू, डीला संगरोला सरकार के निर्णय के विरोध केने छलथि। पिछला वर्ष सब के तुलना में यातायात व्यवस्था कार्यालय बीरगंज में पर्सा के राजस्व संकलन आ नया सवारी दर्ता में कमी भेल अछि। प्रदेश सरकार के किछु नीतिगत कमजोरी के कारण राजस्व संकलन आ नया सवारी दर्ता में कमी भेल बुझ में आयल अछि। प्रदेश दू सरकार 2077 के लेल अन्य आर्थिक विधेयक अनुसार यातायात व्यवस्था कार्यालय पर्सा के राजस्व संकलन आ सवारी दर्ता में कमी भेल भेटल यातायात जनौने अछि। चालू आर्थिक वर्ष के 4 महीना में देखल गेल सवारी दर्ता राजस्व संकलन के तथ्यांक सँ सवारी नीति सेहो प्रभाव पाड़ने यातायात व्यवस्था कार्यालय जनौने अछि। आर्थिक विधेयक अनुसार नया सवारी दर्ता आ कर सँ संकलन होबयवला राजस्व में गिरावट आयल यातायात व्यवस्था कार्यालय सवारी बीरगंज पर्साक प्रमुख कुशेश्वर शाह जानकारी देने छनि। ओ कहलनि साविक के नारायणी यातायात व्यवस्था कार्यालय हाल के यातायात व्यवस्था कार्यालय सवारी बीरगंज में नया सवारी दर्ता हेबाक क्रमे घटल अछि। बीरगंज में दर्ता भ क अन्यंत्र सरुआ जेबाक सवारी में प्रदेश दू सरकार अतिरिक्त शुल्क निर्धारण केलाक बाद एतय नया सवारी दर्ता संख्या में कमी आयल अछि। त्यां चालू आर्थिक वर्ष के पहिल चौमासिक में अपेक्षा कयल गेल सँ निके कम राजस्व संकलन भेल ओ कहलथि। ई आर्थिक वर्ष में संकलित राजस्व बीतल वर्ष के तुलनात्मक रूप में 11 करोड़ 25 लाख 13 हजार राजस्व कम भेल यातायात व्यवस्था कार्यालय जनौने अछि। परसा में 5 किलो लागू औषध चरस सहित पुलिस 2 गोटे के पकड़ने अछि। पकड़ायल पड़ल में परसागढ़ी नगरपालिका 9 एकटांगाक भीम यादव आ घनश्याम यादव छथि। सखुआ परसौनी गांवपालिका 2 श्रीपुर पंचगामा सँ उक्त चरस सहित दुनू गोटे के पुलिस पकड़ने जनौलक अछि। ओ सब मकवानपुर में उत्पादित चरस भारतीय नंबर के मोटरसाइकिल में दक्षिण दिस जा रहल अवस्था में ओकरा सबके पकड़ल गेल छल। पकड़ायल पड़ल अभियुक्त के जिला प्रहरी कार्यालय परसा में राखि कऽ थप अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय परसाक प्रमुख गंगा पंत जानकारी देली। नेपाल के संचार क्षेत्र में समग्र विज्ञापन नीति निर्माण करबाक आ नियमन करबाक उद्देश्य सँ सरकार गठन केने विज्ञापन बोर्ड के कार्यालय स्थापना कयल गेल अछि। काठमांडू के बबर महल में स्थापना कयल गेल कार्यालय के संचार तथा सूचना प्रविधि मंत्री पार्वत गुरुङ उद्घाटन केलनि। कार्यालय स्थापना भेल संगे सहज रूप में कामकाज संचालन हेबाक बोर्ड जनौने अछि। एहि अवसर में मंत्री गुरुङ विज्ञापन संबंधी व्यवस्था के व्यवस्थित करबाक लेल बोर्ड काज करबाक विश्वास व्यक्त केलनि। विज्ञापन नीति निर्माण करबाक आ नियमन करैत नेपाल के अर्थतंत्र संग जोड़बाक बोर्ड के भूमिका महत्वपूर्ण हेबाक हुनक कहब छनि। त्यति विसङ्गतिको अन्त्य गर्नको निम्ति र नेपाल राष्ट्रको हितको निम्ति र हामी हरेक क्षेत्रलाई पनि यसलाई सोच र त्यो दृष्टिकोणबाट धेरै लामो समयबाट विज्ञापन बोर्डको विषयमा र विज्ञापन ऐनको विषयमा छलफल गर्दै आउनुभएका हाम्रा पूर्व सञ्चार मन्त्रीज्यूहरू हुनुहुन्छ, पूर्व हाम्रो चाहिँ मन्त्रालयका सचिवज्यूहरू हुनुहुन्छ, विज्ञापन एजेन्सीसँग सम्बन्धित धेरै विज्ञ हाम्रा। एहिसँ पहिने मंत्रालय राजधानी दैनिक प्रकाशनक अध्यक्ष महेंद्र बहादुर शेरचन तथा पत्रकार शुभंकर कडेल, बलराम थापा, चंद्र न्यौपाने आ वंदना दनवार के बोर्ड सदस्य में नियुक्ति केने छल। हाल के बोर्ड सदस्य के कार्यकाल 4 वर्ष के रहत व्यवस्था अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।